जल्दी दे दो नहीं तो गोली मार देंगे। ई छाला पुलिस वाला हमरा पाछा पड़ि गेल है। रुक जाओ छाल नहीं तो कखन गेट हमरा फाड़ छोड़त देंगे। पाछा चले जाए। आपको रुक जाओ नहीं तो गेट फाड़ देंगे, मार देंगे। छाला हम पकड़ा वाला रुक छियै। जाओ, हमहूँ चोर छियै आ तू छिपाही। गोली मार देंगे। चोर कहूँ छिपाही के पकड़ लेतै। पकड़ लेंगे तो पकड़िए। छाल पकड़ेबे नहि करबो तोरा। नहीं तो गोली मार देंगे। पुलिस वाला हमरा पाछा पड़ि गेल है। जत्ता छाल कखन पाछा छोड़त चले जाए। मेरा नाम है झुनझुना लाल, गढ़ खोदा बच नहीं सकते हैं। मेरा नाम है झुनझुना लाल, गढ़ खोदा। चल गया, दिख नहीं रहा, लगता है इधर गया। बाबू ये देखिए आटा जी। अटै छी। हाँ। अटै छी बौआ। रे बेटा, ई लेलही कतऽसँ? कतऽसँ लेलही? कतऽ चललियै छै तोरा पता? कतऽसँ बाबू? मैं स्टेशन पर छलियै हम। हाँ, स्टेशन। बुझलिही, हिन्ना हिन्ना ताकै छलियै ततबे देर में आबि गेलै दिल्ली वाला गाड़ी। बुझलिही, दिल्ली वाला गाड़ी जखनते एलै तखनते बोगी में छै एगो आदमी उतरलै। आ ओ आदमी उतरलै आ छोजे अटै छी के पकड़लियै आ ओ पल हन्ना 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 ताकी आ हम गेलियै हन्ना हन्ना कऽ कऽ, हन्ना हन्ना कऽ कऽ गेलियै आ छटाक छन खिचलियै। गे माय, गे माय। कोई देखबो केलका, कोई पीछुओ केलका बेटा? पीछे केलकै ना। के? एगो पुलिस वाला चल पीछे, हमरा छोड़बे नहीं कोले। रे बाबू गे, अब केना बचम रे बाबू रे? कत कत तू नुकैबो? घबराय किया छै मे? जत तोहल बेतल हतो ओत कोई कुछ नहीं कह सके। बताओ ना, आ तैची के खोलल जाए। सोना सेट, कंगन, चूड़ी। ये देखी मैं। रे बेटा, रे बेटा रे, मंगलसूत्र हम कभी औ- सोचै छलहुँ कहिया जो मैं रे बेटा। पाई के गद्दी। ई अभी अपन सोइया। रे बेटा, कान वाला झुमका सोना के। पाइये रे पाई। बेटा, अंगूठी रे। हाँ। बाबू रे, जिया बेटा, लाख बरिस नजरियो ने लागे तोरा। पाबि कऽ बेटा हमे रंग बिरंग के चीज हम पेन्है छी, नहि तऽ सोचबो नहि करै कतऽसँ ई सोना के औंठी, कान वाला झुमका, ई मंगलसूत्र पैतोरा। ने तोला पता छौ? की बेटा? दुनिया के हल खुशी तोला हम दऽ सकै छौ, हल खुशी। अले मेहनत जे हम करे ला जायब से कथी ला जायब मेहनत करे ला? हाँ बेटा। ई तेहन काम छै, एहिमे कोनो मेहनत ना। बेटा। हमे काल्हि जे तू कपड़ा दोकान साइन कऽ देलही साड़ी चोरा कऽ, से देखी केहन लगै छै। बड्ड काया जड़ै छलै जे नीक साड़ी पेन्है के। बेटा, तोरा पाबि कऽ बाबू हमर, बेटा सोना हमर, रंग बिरंग के साड़ी, कपड़ा लत्ता, गहना, जेवर आ सब पेन्है छै। एते पैसा जिंदगी में आँखो नहि देखू रे। रे बेटा, रे बेटा। सब चीज आनि कऽ देलनि, लेकिन एगो चीज लए अखनो हमर काया जरैया। ओ कोन चीज छै मे जे तोरा काया जल रहल छौ? बाबू, एगो मोबाइल ले जे एते टा के बड़का मोबाइल रहता, ओहिमे कनी फिल्म देखतियै रहे। अच्छा, तो तोला मोबाइल चाही मे? अब देखी, हम चुटकी बजेबै, हम मोबाइल लऽ के आबै छियौ। आय, जा, कतऽ चलि गेलै हमर बेटा? ओ मैं निकला वो गड्डी लेके, वो रस्ते पर, वो सड़क पे एक मोर वहीं पे दिल छोड़ आया, हो एक मोर आया वहीं पे दिल छोड़ आया। हो मैं निकला हो गड्डी लेके और रास्ते पर वो सड़क में एक मोर आया वहीं पे दिल छोड़ आया, हो एक मोर आया वहीं पे दिल छोड़ आया। ओए, आ क्या छा रे? ओए, गाड़ी के सामने से हट जा। कैसा ही लड़का है, कैसा ही लड़का है, हैं? बुझिए ता, बुझिए ता। मेरे ही गाड़ी मिला था इसको मारने के लिए। ओए मर जानिया साना, दारू पी के यहाँ तुम सोया हुआ रे? हाँ? उठा, उठा। दारू पी के सोया हुआ है। हम दारू नहीं पीने थी, हम दारू नहीं पीने थी। त दारू नहीं पीने छी त की केने छी? अब एने जे सड़क पर लेटल छका जान देवला। हमरा मार दिया, गाड़ी चढ़ा दिया कि हम टिंगा बिदर पुल बलिया चल जाओ। अरे बता हो गया है, मर जाएगा, बाल बच्चा तुम्हारा बिलट जाएगा। बुझा कि हम नहीं बुझा? वैसे भी बिलट गली और लुट गली, बर्बाद हो गली बाबू साहेब। अरे क्या हुआ, बात कहो ना खोल के। बात कहै छी, दिल्ली से हम केहन टिकट ट्रेन में एली, कतौ कुछ नहीं बा। अपना स्टेशन पर उतरते ही देखलिए रिक्शा वाला कतौ है कि तांगा वाला कतौ है कि टेम्पू वाला कतौ है, कोई कतौ नहीं चल, सबके खोजे लगली। हाँ, हाँ। उतना ही में हमर अटैची बैग सब लुट गेलक। आहे बा, हम बर्बाद हो गेली बाबू साहब। हमरा 7 गो बहिन है। ए त यहाँ के सोचे के हमरा चाही ना। बहिन के बियाह करे के चाह, सब कमाई 5 साल के हमर लोग के चल गए बाबू। यौ त यहाँ के सोचे ए, के मगर- चाही। स्टेशन पर जे हजारों तरह के उचक्का चोर चुहार होय है, हैं? त अपन सामान के जे है अपना ने हिफाजत क के रखतियै। ए, सरकार ही बाजे तो तब रास्ता को के लिया। हम की जाने के लिए अपने स्टेशन पे हमरा हिफाजत के विपावस में लग के भाग जात। ओ बाबू, ओ दिल बरी जानिया, ओ दिल बरी जानिया। सुनिए ना जी। हाँ कहिए ना जी। हम फोन इसलिए किए थे। हाँ। कहे का का कि तवा गरम है। आ हाँ हाँ हाँ, तवा गरम है तो फुलकी सेक लीजिए ना उस पर। हैं? अकेले अकेले। अरे कभी कभी अकेले अकेले फुलकी को सेकना पड़ता है। तुम तो जानती है कि ड्राइवर का जिंदगी क्या है, हमेशा स्टेयरिंग पर रहता है। तो अभी मैं रास्ते पेरा में हूँ ना, फिर जाम आएगा, सिंगल खसेगा, उसको हटाते हुए आपके पास आऊंगा जानू। क्या कहते हैं जी? अरे जब तुम जो है मिजाज को बनाइए दी है तो एक बार I love you कह दो ना। अरे बोलो ना जानू, बोलो ना, अरे बोलो ना, अरे बोलो ना डार्लिंग, बोलो ना I love you. ठीक है जी, I love you. I love you too too. आवाज कहाँ आ रहा है? आवाज, अरे बोलो ना जानू, बोलो ना। हाय, मोबाइल क्या हुआ? मोबाइल क्या हुआ? अरे मोबाइल क्या हुआ? अरे तुम काहे रो रहा है? तुम काहे रो रहा है? मोबाइल मेरा जो है कोई खींच लिया हाथ से। और रो क्यों रहा है? हाय रे जमाना, तुम काहे रोता है रे? तुम काहे रोता है छोटा? हैं? मेरा मोबाइल चोरी हो गया, तुम रोता है। आखिर हमरा ई बात के पता नहीं लग रहल हन कि हमर मोबाइल लेलक त के लेलक। दालि भात तरकारी बना लेलियै आलू कोबी के, आ कतऽ छौड़ा चलि गेलै से नहि जानि। अइते रहए तऽ खा लेते रहए ने। रे तुलकी बा ही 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 करै छै। कखन तू जे छै से गायब भऽ जाइ छै, कखन आबै छै हमरा पते नहि चलै छै। कतऽ गेल रही? मैं हाँ। तोला कथी के छक छल कहना? दूर जो, हमरा जै चीज के शौख रहे से उ थोड़े हेतो। ले खाना खो। अरे कोना नहीं हेतो, तू कभी आ हम नहीं आन के देबो। ये देखी मैं ये गे दाय, गे दाय रे बाबू रे बाबू रे, कतौ से मोबाइल लोरी रे। रे तोरा लहाय तो ने केस टूटतो रे बाबू रे। अरे फोटो आर घिचाइ छै बौआ रे? सब किछु होए, वीडियो बने। सके नहीं हमरा करने। आने देखिए आने केना। आने चल, हम वीडियो बना दै छियो। बनाने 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 बेटा। हाँ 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 हाँ, देख। नेट कली। झलक तो हमर जबनिया यो राजा, जैसे बलट के पनिया यो, केनी धर लिया, केनी देखो, केनी देखो। बस भऽ गेलै। देखी देखी केना केना नाच कली, देख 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 देख। मैया गे मैया। रे ना। रे बाबू रे बाबू रे, कतेक सुंदर तू जे छै मोबाइल लेले रे। बेटा हमर, बेटा। चल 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 चल।